ई ला मैरिज एनिवर्सरी के मुर्गा आ मुर्गा के टांग देखक उठा क ये ये देखक ने ओरिजिनल छ ने हाँ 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 एकदम कस के खा आ ले दिक्कत नहीं नहीं के टंगरी हेतै एगो हमरो दे दिअ। टंगरी लेबै अहाँ नहीं नहीं रह दियौ। एह, मुर्गा के देखियो एगो मुर्गा के दुइये गो टंगरी होइ छै लियो मुर्गा के टंगरी हाँ लियो हमरा गुदगरे गुदगरे लेबै लियो अहूँ गुदगरे लियो ए ए हाँ ए हाँ चलू अहाँ बउआ हाँ। सलाद पहिले लाओ सलाद ई सलाद हाँ, ए सलाद चलाओ सलाद सलाद ला, सलाद पहिले सलाद मैरिज एनिवर्सरी के पार्टी में खाली मुर्गा चलते एगो मुर्गा के टांग देबै और 500 रुपया सुलबै रुकू ने ये हमरा ए, रुको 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 कत्तो भाग के जाब ये नाम घिरवाला भागै छी एते मानदान करै छी ए सोचबै ए दिन में दम छुते रोटी के बना बना के ए हम नहीं अहाँके कते हम मानदान करै छी आ तब एते छिड़िया जेत कभी कभी ककरा मे ने रगड़ होइ छै कनी मनी से कहू अहाँ भांग खा के आबैत रहै छै हमरा से लगर करे ला अहाँ लगा के रहत धुआ हमरा जरा दे ए, हमरा आदत छै क्या खा लै छी कभी रुकू जा एते नहि एते नहि पी हमरा जला दियो जला दो सब हे एते नहि पी ना, एते नहि हमरा- पी आ जे कहबै छी अहाँके हम देब अहाँके जे हम मांगबै छी सामान दाने छी जाओ अतऽ दिन कतौ जाइ छी एतऽ हमरा कतौ जा भाई ए, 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 ए हमरा पीछे नहीं ना, दौड़ू रुकू, जाओ घो ए, ए, अहाँके कते हम मानै छी कहै आ छौ- कनी कनी अहाँ कऽ लेलियै आ ताहि ला अथी पिनक जाइ छियै मर्दवा हमरा जे नुआ ने बस्ता देने तू सौ से बियाह क्या कर ले सब देबू सब देबू घर चल हम नहीं माने वाला घर चल, छी घर चल। ए, हम नहीं हे, हे, हमरा हे, चल, चल, चल। आ तो दिन रात छुच्चा रोटी हम बना बना खावे तोरा हम की नहि दै छियौ आनि के सब्जी कहै छियौ दै छियौ तू कहै छी नहि मुर्गा माछ सब चाही हमरा यहाँ सारी पुरनका साड़ी पीन के दै छु नहीं यार आ कीन देबू कीन देबू चल हम नहीं माने नून, वाला हे, छी नून, नून, हम नून, नून। हमरा नून हे, नून सब हमरा पेट लागल, लऽ लै छी, ए थोड़ी ना कहै छियै ना हे, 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 हे। आ कतौ जाके हम मरिए जेबै ट्रेन में कटि के तऽ ककर नाम छै हाँ हम कतौ ट्रेन में कटि के मरि जाब किया मरबै अहाँ से कहू हमरा। तो मरि नहीं जाब हमरा जी के कोन फायदा यान घर वाला में आ घर वाली में ककरा ने रगड़ होइ छै ए, ना- आ भागि जेतै आ नाने लड़ाई होइ छै बुझलियै नहीं। आ तऽ हमरा जला दी जाइ कतौ हम भागि कऽ चलि जायब। नहि रुकिया कतौ भागल जाइ छी आ सब चीज अहाँके देब हम सब चीज जे भागला से एगो तऽ अहाँ तऽ एगो मोबाइल नहि दै छै आ से हमरा तू घुरबै लए। छोटकी मोबाइल देने छी ने अहाँके कतऽ हमरा देने छियै? बड़का कतऽ मोबाइल देने छियै हैं? छोटकी मोबाइल से नहि होइ छै गप तोरा देने संग में मोबाइल आब हरा लेले तऽ ओकर मालिक हम छियै हरिया कतऽ लेली देबे नहि करलियै सर प्राइवेट नौकरी आ प्राइवेट छोकरी के कोनो भरोसा नहि भरि महीना जे छै से खटि लेलहुँ आ दरमाहा नहि मिलल आ घर पर जायब तऽ कनिया सबसँ पहिले पाइए मंगतै हे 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 नहि तऽ ओ झूलालाल भैया ओ हे रोड पर में मारि करै छ तू हमर कनिया तत बदमाश छै से नहि के कनी कनी ला बाता बाती बक कऽ लेल की कहियो बौआ घर में तऽ नून तेल नहि छै और सिंगार पिटार नहि छै हमरा आर आ से देखियौ अरे घर में नून तेल नहीं या घर में राशन पानी नहीं या सिंगार पटार नहीं या तऽ ओहि लेल अहाँ रोड पर में लड़बै नीक लगै छै आ भैया तू तऽ समझदार छह आ तू समझदार भऽ कऽ ई काज करै छह हम कहलियै आनि देबै आ तऽ तुरन्ते नहि अनल तऽ ओहि ला रगड़ कऽ लेलकै बुझहक आ रात के भांगो खा के आबे ने हमरा से लग्गर करे ला ई बंगहा के पोता आहो तू एते एते महाकाल कथी लए खा लै छहक देखलियो जे काल्हि चारि पाँच गो पुड़िया तोरा खाइत से तऽ हम एते खाइ छियै नहि खेबै तऽ हम जीवो नहि करबै तें हम कनि खा अरे दारू पीला से जे छै से लीवर डैमेज भऽ जाइ छै दारू पीला से और भांग खेला से माथा जे छै से नर्वस भऽ जाइ छै जते जे छै ई सोचन शक्ति वाला नस सब छै सब चौक कऽ जेतऽ चौक कऽ जाइ छै बौआ चौक नहि करतऽ तऽ अखने से एते एते भांग खेबहक आ भौजी देखक तऽ जे छै से अपने समझदार छै तब भौजी भागि रहल छलै बैग लऽ कऽ एह, कहलियै इम्हर- एकरा लगा कोनो मुँह छोरी रहता है नहि नहि हम समझा रहता है समझा दै छियै समझा दै छियै भौजी। समझा दियौ सुनऽ लाल भैया एक तऽ तोरा बियाह दान नहि होइ छलौ से तऽ नहि होइ आ छै। कते मुश्किल से तोहर हाइट के कद काठी के तऽ मिललो हन तोरा बियाह दान कतौ होइ छलौ से तऽ नहि आ होइ छै तोहर कद काठी के मिललो ई हाइट के तब ओहि कनिया जे अगर भागि जेतौ तऽ बाद में कथी बाप के अल्हुआ लऽ कऽ रहबो तब तऽ ठेठियाले रहि जेबै बौआइते रहि जेबै नीक नीक के तऽ बियाह दान नहि होइ छै पढ़ल लिखल सब हैया बौआ रहल छै केकरो दूरा पर में घटक अबै छै से तऽ नहि आबै छै सब हैं? चीज छानबीन लगा के आबै आ छै तब जाकऽ बियाह भेल आ तब एना केलक भरि पाँच कऽ गला मिलऽ पहिले भौजी इम्हर सुनू समझा दियौ एकरा समझा हमरा दै छी। नहि समझाओ एकरा समझा अच्छा दियौ हे भगवान ई तऽ लुत्ती छै कनिया एकर एकर तऽ बाते नहि केकरो बुझै छै समझा देलियै भैया के आइ के बाद अहाँके सिंगार पटार नुआ साड़ी मतलब खाना पीना कोनो चीज में अहाँके कमी नहि है, सब भैया इनको देत। आप बेग लिअ, बेग लिअ, आप जाओ घर जाओ, घर जाओ। सब आप- चीज देब, हाँ, सब चीज। चलू आप जेबै, भगबै नहि ने नैहर? ना, अपने भाग। हाँ, गला मिली, एक बेर गला मिली, हमरा संतोष भऽ जायत, दुनू प्राणी मिले नहि तऽ फेर मारि करतै। अरे बाप रे बाप, जियो। ए हे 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 हे, बाप रे बाप, दुनू सेबो के प्रेमो छै आ झूठे में लड़ाइयो कर देख के भैया। लेकिन कनिया तोर बड़ा सुंदर एकदम छौ। टॉप के हम ओइ इएह कनिया। छियै से एकरा मानै छियै। दोसर चोरी मौगी रहतै ने तकरा तऽ कखनी ने छोड़ि देने। जाओ जाओ, आब घर चलि जाओ, जाओ घर जाओ। हमहूँ काज पर से घर जाइ छी। की कहै छी, दरमाहा नहि देलक, मूड खराब यऽ। चल। आ घर पर मे जाओ, जाओ दुनू घर जाओ। एकरा तऽ मना देलियै दुनू प्राणी के, आब हमर हाल की हेतै? हाल हाल की रहतै? हाल तऽ बुरा हाल कऽ देबै हम। आइये बहिन। की भेलै नि बहिन? की कहब, आइ हमर मैरिज एनिवर्सरी छै से बुझियौ, हमर मर्दाबा जे गेलै काज पर से अखन तक नहि एलै हन। आ यहाँ युग में बूढ़ करै छियै, आँय? बुढ़ारी में अहाँ नर्सरी में नाम लिखबै? शादी ब्याह कैली तऽ अपन घर द्वार बसायब कि अहाँ पढ़ाई लिखाई करबै? आ पढ़ाई हे लिखाई टा के उमर यऽ। भगवान, की अहाँ बजै छी? हम कोनो पढ़ल नहि छी जे हम अखन नर्सरी में नाम लिखायब। मैरिज एनिवर्सरी छै के मतलब भेलै सालगिरह, शादी के सालगिरह। शादी के सालगिरह, एकर मतलब की भेलै? हम नहि जानै छियै बहिन। एकर मतलब ई भेलै ये बहिन कि हम दुनू प्राणी नीक जकाँ कपड़ा पहिर कऽ केक काटबै, भोज भात करबै, उ चमक धमक में रहबै। आ इहो आबथिन, बुझलखिन? आ ई बुढ़िया वाला साड़ी उड़ी नहि पहिर के आबथिन। ये अहाँ जे हमरा पहिले से कहने रहती जे पाबन छै तऽ अगना घर निपती, हम नहैती सोनैती, पूजा पाठ करती। आ यहाँ बियाह कैली कहेला तऽ खाना पीना बना ले, अगना घर निपबो पतबो नहि ये कैली। बहिन सुनथिन ने, पाबनि और नहि छै। पाबनि नहि छै? नहि। तब अहाँ किया एते अथी भेल छी, हल्ला गुल्ला कैने छी? शादी जे होइ छै ने तऽ साल सालगिरह जे मनबै छै तऽ केक और कटै छै, नीक जकाँ तैयार उयार देखै छथिन, एहन ब्लाउज और पहिर के अबथिन, चमक धमक के अबथिन, समझ गेलखिन? ओ ये बहिन कहलियन, कनी देर ला हम हिनका घर में नुकाय जाइ छियै। किया ये? किया किया कि हमर मर्दाबा जे गेलन काज पर से अखन तक नहि एलनि, आ हम एतै जे जे अंगना में नहि देखतै तऽ भकमच्छर छूटि जेतै, जे बुझतै हरेक मालवाली केहन है। आ ये हरेक माल कथी के कहे है? हरेक मालपुर हमर नैहर के नाम छै। हे भगवान, हम तऽ आइ तक सुनलहुँ नहि छलै जे हरेक मालपुर कहीं गाँवो के नाम भेलै। हँ, लहरिया लुटाए राजा, लहरिया लुटाए राजा, मुहामा पर डाली के चदरिया, लहरिया लुटाए राजा, मुहामा पर डाली के चदरिया, लहरिया लुटाए राजा। स्टॉप म्यूजिक। धा धा के दो ये छोड़ा रे। काकी गए, गे लौंडा काकी, तू जुग में भूर करै छै? की भेल हैं? बौआ रे? ई पहिले तू कह कि अखन तोहर उमर छौ नचऽ वाला, एते जे तू कुदकै छै, डर तऽ पहिले बुझा रहल छौ। बांस के कोपर बांस के जे ने छिपाटी होइ छै तेहन सन के, धर से मोचा जेतो आ टूटि जेतो कमर, और ओहि पर लहरिया लूटि रहल हन। रे बौआ रे, तू तऽ जनबे करत छी जे तोहर काका हमरा 16 साल में बियाह कर के 18 साल में उड़ारि गेलो बीकानेर में। आँय, आ तहिया से भरल जवानी अकेले सिला लोरी पर कुचाइ छी, केना हमर दुख बुझाइ? कहलियो काकी, हम अपन कनिया के खोजे ले आयल छलियै हन, हमर कनिया के तू देखलही हन? बुझही, हमर साँय हेरा गेलै तऽ कोनो बुढ़ा के कोता नहि खोजलकै, तोहर मौगी कतऽ उड़हरि गेलौ रे? हमरा मौगी कथी ला उड़त गे, ओ अंगना में नहि छै। आइ ओकर मैरिज एनिवर्सरी रहै। बौआ। हाँ। एहिमे कथी होइ? गोसाई पर खीर पूरी चढ़ल है? गोसाई पर खीर पूरी नहि काकी चढ़े है। एहिमे की होइ है, सैं बहुत दुनू तैयार होइ छै। दुनू झटकि कऽ, दुनू मटकि कऽ चलै है, दुनू केक कटै है, घर में जे छै से अपन पार्टी साटी होइ है। अयो झूनालाल बौआ, सुनलहुँ हँ कि अहाँके कनिया भागि गेल छै। हुआ बाबूजी, भागि तऽ गेल छलै, मना के आनलियै हन, वो मानि गेलै। आइये बौआ, आइ गाम में सबके कनिया रुइसे के भगै छै। आँय, अहाँके कनिया बाबू नहि रुइस के भागि गेल छलै? हाँ। आ एगो के कनिया आके हमरा घर में नुकायल छै। खोल में लुटा छै एगो कनिया? हाँ, देखियौ ने। अरे केकर कनिया घर में नुकायल छै? कहाँ केकरो कनिया घर में ओ नुकायल छै ये भौजी, बौआ? खाना हाँ। बनबै छी। बाप रे बाप, कथी बना रहल छियै? ये बौआ, दालि बनेलियै या भात चढ़ल छै। हैं, दालि तऽ फूल या कुकर में। हाँ। ए झुनालाल भैया। हाँ। कहाँ आयल छल हो? पानि लए आयल छलै बौआ। एगो कर गरा लेबऽ से नहि, सब पैसा बोरिये में। नहि बचै छै, जितनी कमै छै तेतनी में ने अथी भौजी करबै। सुनू ने। हाँ, कहू ने, की बात? की कहै छी, हमहूँ बड़ा परेशानी में छी। काज पर से एलहुँ, अंगना गेलियै, हमर कनिया अंगना में नहि छलै हन। पूरा टोल मोहल्ला में सब जगह खोजलियै, पता नहि कहाँ चलि गेलै। किया, कनिया से झगड़ा उगड़ा कैलियै से? झगड़ा नहि ये, आइ ओकर मैरिज एनिवर्सरी छलै। एना कऽ कऽ हमरा फोन पर कहलकै कि यौ सबेर सकाले आयब काज पर से। आरो दरमाहा के चक्कर में हमरा लेट लागि गेलै, आइ वेतनो नहि मिलल, हमरा मूड ऑफ भऽ गेल। उम्हर से एलहुँ तऽ रास्ता में हैया दुनू प्राणी लड़ाई करै छलै। केना कऽ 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 दुनू के मना कऽ एतऽ भेजलहुँ। रोडे पर में लड़ै छलै हन। आ देखियौ ने एकर दुनू कनिया के पंच बर कनिया के पंचायती हम केलहुँ, असल एतऽ हमरे कनिया जे छै से नहि यऽ अंगना मे। गेलै तऽ गेलै कतऽ, समझ नहि अबैया जी कहाँ गेलै। बौआ एगो कनिया नुकायल छै घर में। एकरा घर में कनिया नुकायल छै? हूँ। केकर कनिया? अब कोन छै से हम नहि देखलियै ते घर को। अरे तोरी में हमहूँ कही जे एकरे साथे एते दोस्ती छै तऽ ई दोसर जगह जा कतऽ सकैया, यानी एकरे घर में नुकायल छै। अपने सीधे मुँहे निकलबै कि हम घर में घुसी? घर में घुसी नहीं आब हम। अरे तोरी बहिन, बड़ा जे छै से एकदम टाट के दोगी में नुकायल छलू तऽ की आ गोबर करबै? गोबर बात सुनै छलू हन, हम एतऽ अंगने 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 अहाँके खोजि रहल छलू हन। की भेलै, की आइ फेर टीन जकाँ गरम भऽ गेलहुँ अहाँ? छोड़ि दिअ हमरा, अहाँके नहि पता यऽ आइ मैरिज एनिवर्सरी छै से? अरे हमरा पता यऽ कि आइ अहाँके मैरिज एनिवर्सरी छलै, अहाँ हमरा फोन कऽ कऽ कहने छलियै हन कि साड़ी चूड़ी सब लऽ कऽ अबै लए, लेकिन दरमाहे नहि मिललै ताहि दुआरे। हमरा नहि छै मतलब ओहि सबसे, कहियो नहि दरमाहा मिलैया अहाँके, बुझलियै ने? कहियो मतलब नहि होइया, रुपैआ मुड़ी पकड़ि रहैया। कऽ तो धऽ कऽ तोड़ि देलहुँ हम। जा, जा, उठब जा, तऽ, या। ये अहाँ कहियो मैरिज एनिवर्सरी मनेलियै हन? हम तऽ जानबे नहि करै छी नर्सरी कथी के कहै हैं? छै। छठि दिवाली हम छै नहि जे जनै मनेतै, नया पर में मैरिज एनिवर्सरी बन जो केकरा देख लेलकै टीवी सीरियल फिल्म में मोबाइल में देखैत रहै छै आ मैरिज एनिवर्सरी शुरू कऽ ये देलकै। बुआ तऽ एक बेर मनेलियै तऽ 10 बेर मनबै न। अरे कहाँ एक मोन बेर तऽ अहें मनेलियै? ने चढ़ैले नहि छियै। मनेलियै तऽ ई बेर हम मनेबे करबै, जतऽ से हाथ पैसा लाबू हमर जाउ। बाप दादा कहियो मैरिज एनिवर्सरी नहि मनेलकै, छठि दिवाली होली ई सब मनेलकै आ मैरिज एनिवर्सरी मनबै छै। भैया मैरिज एनिवर्सरी कहियो मनेलक हन? हम कहियो नहि मनेलियै हन ई सब। हैं? आब ई अहाँ सबके बुझी नहि आबै गाँव में ककरो तऽ मनेतै कतऽ से, हमरा तऽ बुझा आबै छै अरे तऽ हम तऽ सुन, मनेबै अच्छा, चाहे जे अच्छा, भऽ तऽ जाय। पैसा हमरा मिलल रहितै दरमाहा तऽ मना लैते, लेकिन नहि मिललै हन तऽ आब की कयल जाय? कतौ से पैसा लाउ गऽ, कर्जा महाजन उठा के लाउ गऽ, लेकिन आइ मानतै मैरिज एनिवर्सरी। बुझियौ कर्जा महाजन उठा कऽ हम ई भोज करै लए जाउ, कर्जा एना करू घर में चाउर दालि छैहे, तरकारी छैहे घर में, उएह चाउर दालि तरकारी की से करी? नहि होय वाला छै। तब मुर्गा भात के हेतै भोज। अरे तू अरे केक तेक आनबै, मुर्गा काटबै। भात के कहै छै भोज? मुर्गा भात में 5000 रुपया चाही, कतऽ सँ आनियै 5000 रुपया? कतौ से आनू, ओहिसँ हमरा की मतलब छै? भैया ई कर्जा लऽ कऽ होइ छै ई सब मनायल कि खुशी से होइ छै से कहू? की कहक भैया, मुर्गा पार्टी के कहै छै भोज करै लए, कर्जा महाजन लऽ कऽ, ई बढ़िया बात छै? नहि नहि, ई बढ़िया बात नहि छै दादा, बड खराब बात भेलै। तऽ 7 दिन सब दिन नहि ने होइ छै सालगिरह, साल में एक बार अबै छै तऽ कतौ ने कतौ से व्यवस्था करऽ पड़त, जाउ करू गऽ। जतनी औकात रहतै ततनी ने बस करो, करतै। बस कहियो करो। नहि हेतै बस औकात, करो, तऽ एक कहियो फेज के नहि मौगी मनेबै, छै। हँ। एक फेज के मौगी छै, एक बेर एनाहिते एकर बात नहि मनलियै तऽ की केलकै पता छौ? पूरा घर में आगि लगा देने छलै। बाप रे बाप, चार घर के बेबाप पूरा करे में चार जरि गेलै, एल्बेस्टर देलियै। अब दोबारा कहबै पता नहि की करतै। जब कर्जे लऽ कऽ एनिवर्सरी मनबै के छै तऽ कोनो बात नहि, कर्जे लऽ कऽ मनतै। मुर्गा भात कहै के छै, मुर्गे भात हेतै, लेकिन कर्जा के दै छै गाँव में? बमा वाली करू के करल शौक सिंगार, सैया जी हमर पूना में छै, राजा जी हमर पूना में छै। ए भौजी, सैया रहैया पूना और अहाँ घर पर बजबै छी झुनझुना। अरे आइयो बाप रे बाप। बौआ, एँ? की बात? बहुते फेरन लवली आइ काल्हि लगा रहल छियै। आइ हमरा हियाँ अहाँ नजर आबि रहल छियै। भैया रहैया पूना और अहाँ केकरा केकरा दुआरे एते शौक सिंगार कऽ रहल छियै? यो बौआ, शौक सिंगार तऽ बुझियौ कि ओनाही कऽ लै छियै, एना जे मुँह कान रखै छियै ने तऽ नहि नीक लागैत रहै है। कहै छै जब घर वाला काज कऽ के आयल ने साँझ में, हाँ। तब जे छै से कनिया सब सिंगार पटार कऽ के रहै छै तऽ छओ आ हमरा बजे ई बात नहि समझ आबै है, हाँ। आइ अहाँ हमरा हियाँ नजर केना आबि रहल छियै? आइ हम कहलहुँ भौजी से कनि मिलल जाय। कहलहुँ भौजी, आ कनि एगो काज छलै अहाँसँ। कोन काज? कहलहुँ 5000 रुपैआ चलाउ ने। आ, जखन अहाँ सबके पैसा के जरूरी रहै है तखन सब हमरे लग आबै है, आ ओना तऽ कोइ ने भौजी के पुछबैया। नहि नहि, बात एहन छलै भौजी कि हमर कनिया के दादी मरलै ने तऽ कबुला कऽ देन छलै हन, बुझलियै, जे बियाह के बाद मैरिज एनिवर्सरी मनबै लए। की कहलियै? अहाँके कनिया नर्सरी में पढ़ैया? अरे नर्सरी में नहि पढ़ै छै, मैरिज एनिवर्सरी छै तऽ मतलब शादी के सालगिरह। ई की होइ छै? अरे हमरा शादी नहि के बुझल। सालगिरह, जहिया बियाह भेलै ने उएह डेट में अगला साल जे छै, जेना बर्थडे मनबै छियै ने जन्मदिन, तऽ नहि तऽ शादी के सालगिरह मनबै छै। कोन कोन फैशन भऽ गेलै पता नहि, ओकरा के दिमाग में घुसा देलकै कि शादी के सालगिरह मनाबै के छै। आब ताहि खातिर घर में हमरा बवंडर भेल छै आ कहलकै जा धरि अहाँ नहि करबै, ओहो में कहै छै मुर्गा पार्टी करै लए। भौजी अखन दरमाहो नहि लगलै हन, हमर पाइयो नहि भेटलै हन, कतऽसँ मुर्गा पार्टी करियै? हम कहलियै कि जे 5000 रुपैआ अहीँसँ लऽ कऽ तब तक जे छै से अखन कऽ दै छी, आओर बादमे पैसा मिलतै महीनाके वेतन तऽ अहाँके हम दऽ देब। ए देखियौ तऽ हमरा माथा पर बुड़बक लिखल छै? नहि एते बुड़बक नहि अहाँके छियै माथा पर हम। हीरोइन लिखल छै। ऐ ये, अहाँ एतऽ किया छियै? देखियो अहाँ, कतऽ रहियै अहाँ अहाँ? मुँह देखियो पहिले। अहाँ हमरा नहि बुझाइया कि अहाँ से सुंदर एहि गाँव में कोई हेतै। बाप रे, अहाँ उतरियो तऽ देखियो तऽ ई चाल ढाल, ई रूप रंग, बाप रे बा, अहाँ पूरा हीरोइन के फेल कऽ देबै भौजी सही में। एगो बात जे अहाँके हंसी जे यऽ ओ तऽ पूरा राक्षसनी लगे नहि। अहाँके हंसी जे यऽ, आगू तकियो, आगू हमरा बात पर ध्यान नहि देबै। अहाँके हंसी जे यऽ से बुझा रहैया मलका अरोड़ा के तरह। के दैया, के दैया, हम एते सुंदर छियै। अहाँके जे बॉडी यऽ बुझा रहल छै, ओ बुझा रहल छै कि ओ बुलडोजर जे होइ छै तेहन छै बॉडी। लेकिन एकरा के अहाँके जे बॉडी यऽ ओ कैटरीना कैफ के फेल कऽ देत। खाली 5000 रुपैआ दऽ दिअ ने, दऽ दिअ। एते हम सुंदर छियै, बुझल, आइ बुझल, तक सपना हमर देख रहल घर वाला हमर तारीफ नहि कलकै, खाली मुँह आ फुलेलकै। दीपक बौआ हमरा एते तारीफ करे है। आइ जे तारीफ कैले रहते रह तऽ बेलना से रोटी बेल बेल के गोल गोल रोटी खिएतियै रह, ताहि दुआरे बहुत पोता के मोटका रोटी ठक ठक के खियाबै। अहाँके दांत बुझाइया जेना कोलगेट के प्रचार माधुरी दीक्षित करै छै तेना। आ साला हकीकत में बुझाइ छै ट्रैक्टर के फार जकाँ अलगल छै। जा कहलियै 5000 रुपैआ, 5000 रुपैआ। बौआ यौ, जब अहाँ एते तारीफ हमर कहिए देलियै तऽ अहाँ बैसू, हम 5000 रुपया लऽ के आबै छी। अरे बहिनी, कनि तारीफ कथी कऽ देलियै, एकरा जमीन पर पैरे नहि छै। चल केहूँ तो 5000 रुपैआ भऽ जाय, नहि तऽ ई मौगी आइ हमरा घरमे रहऽ नहि देत। 5000 रुपैआ, हँ। दीपक बौआ, कहली कि पैसा तऽ दै छी, गिनती नहि करू, 5000 रुपया पूरे से है। तऽ हमरा पता यऽ कि अहाँ चोरौका पैसा सब रखै छियै और ब्याज त्याज पर हे, लगबै छियै। एगो बात, हँ, एगो बात कहै छी, हँ, हँ। पैसा दऽ देब समय से, हमर घर वाला दऽ देब, दऽ देब, दऽ देब पैसा। एगो बात आरो, 5000 रुपैआ तऽ अहाँ देलियै, हाँ। पाँच के 5000 रुपैआ अहाँके वापस कऽ देब, ब्याज नहि देब। ब्याज है, ब्याज दऽ देबै। नहि नहि, ब्याज नहि, प्याज दऽ देब। खेत मे देखियौ, उपजल ई बात सब 2 गलत। किलो, 5000 रुपैआ पर 2 किलो प्याज, कोनो ब्याज नहि। कहलहुँ की, और साथ में अहाँके मुर्गा पार्टी के भोज में निमंत्रणो यऽ। आयब। पार्टियो करबै अहाँ? हँ, धिया पुता तऽ यऽ नहि जे सब परिवार कहू, अखन तऽ अहाँ अकेले छियै ने। छै कहली पेट में भतीजा की? नहि, एखन नहि छै। अहाँके भाईजी एतऽ नहि ने रहै छै, ताहि दुआरे एहि बेर सोचलियै है कि अयतै तऽ एगो बौआ के जोगाड़ कऽ लेबै। बौआ दऽ कऽ देतै। गे दैया, गे दैया, गे कते नीक दीपक बौआ है, कते सुंदर से हमर तारीफ कलकै। हेलो समिति साहब, प्रणाम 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 प्रणाम। की हाल समाचार यो सरकार? की कहलियै? ओ अहाँके कनिया मछली बनेलक हन? अच्छा अच्छा, आइके निमंत्रण छै? ठीक है ठीक है ठीक है ठीक है, ठीक छै ठीक छै। कते बजे? हाँ हाँ हाँ, जरूर जरूर जरूर, टेंशन नहीं लिया समिति साहब, संध्या 7:30 बजे हम पहुंच जाए। ठीक ठीक, प्रणाम प्रणाम। मुखिया जी नमस्कार। नमस्कार बाबू। बहुत देर से आवाज मारे छलहुँ, अपने व्यस्त छलियै कतौ की? अहो समिति साहब फोन केले छला। बाप रे, बड़ा खूबसूरत घर बनल छी मुखिया जी, देखिए कनि अंदर। ए, आबू ने, कोनो दिक्कत नहीं, अपने घर भेलै ने। कहलहुँ मुखिया जी, मतलब जखन अहाँ एहि पंचवर्षीय में मुखिया नहीं छलियै हन, एहिसँ पहिले तऽ एतऽ खपड़ा वाला घर छलै जे अहाँके मतलब दादा पुरुख सबके छलन हन, और ओहिके बाद एके पंचवर्षीय में लेकिन अहाँ कोठा पीट देलियै। ओ तऽ दादा वाला पहिले जमाना के छला, आ ई पंचवर्षीय में मुखिया बनलो, सब माल अपने। चलू वाह। कहियो की हाल समाचार अपने के? देखियौ बार बार फोन आबै छै, की कहू। समिति वार्ड मेंबर सब एकदम लागले रहै छै। लागले रहत, उधर फोन छै उधर फोन, मात पूछू। लेकिन एगो बात के आश्चर्य छै एतऽ जी। कि मुखिया जी बनै से पहिले अहाँ जे छै से टायर गाड़ी चलबै छलियै हन, लेकिन जखने मुखिया बनलियै धऽ कऽ बिल्डिंग पीट देलियै, 2 2 4 4 गो जे छै स्कॉर्पियो एतऽ बोलेरो सब ठाढ़ है दूरा दरवाजा पर, काहे पलट देलियै? हमरा नहीं बुझाइया कि एको गो वितरण के लिए जनता में टोटल माल अंदरे में। सब किस्मत के खेल छै। किस्मत के की खेल हते, सबटा अहाँ के खेल भेल छै। अच्छा छोड़ू, कहलहुँ मुखिया जी आयल छलहुँ आइ हमरा ओतऽ अपने के निमंत्रण अइ। निमंत्रण? हाँ, आइ मुर्गा पार्टी कऽ रहलियै हन हम, मुर्गा के भोज कऽ रहलियै, मुर्गा भात के। तऽ मेन छलै हन जे हमर कनिया के मैरिज एनिवर्सरी छलै हन। नर्सरी छलै? अरे केकरो पता नहीं छै कि मैरिज एनिवर्सरी कथी होइ छै, केना बिना पढ़ल लिखल मुखिया बनि गेलै से नहि जाय। शादी के सालगिरह छलै, सालगिरह छै, तऽ उएह के उपलक्ष्य में आइ हम मुर्गा भात के पार्टी रखलियै हन। तऽ हम चाहै छी अपने जरूर ओतऽ जे छै से पहुँचियौ, अहाँके चरण कमल ओहि अगर हमरा घर पर पहुँचतै तऽ हम धन्य भऽ जेबै मुखिया जी। साँझ के पार्टी मछली के छेबे करे, की कहू समिति साहब देलखन। हमरा तऽ पता यऽ कि अहाँके रोज कतौ ने कतौ पार्टी रहबे करैया, लेकिन एक बेर सेवा के मौका दियौ हमरा। ओतऽ अपने पहुँचू, मुर्गा मुर्गा भात पूरा खरा मुर्गा रहतै और लेग पीस रहतै, पूरा फ्राई पीन रहतै। जखने अहाँ दांत में लऽ कऽ घिचबै, स्वाद अहाँके बुझायत जे कोनो लंदन के मुर्गा खा रहलहुँ हँ। सा की ठीक है, टाइम देब जरूर। मुखिया जी। हाँ। तऽ अपने जरूर पधारबै जे छै से अहाँके हम इंतजार करब। एकदम एकदम एकदम, विलम्ब नहीं करब, टाइम पर हम पहुंच जाएब अपने के घर पर। मुखिया जी, सुनलियै हम कि बड़का बड़का घर में जे फल सब रहै छै ने, हाँ। से ओ रेडीमेड रहै छै। ओरिजिनल छै कि रेडीमेड? ए हे हे, हे। हैं? हे, देखी, देखी, एगो एगो बड़ मीठ छै। दूगो कन्या। हाँ, देखियौ देखियौ, रहै दियौ, रहे देखियौ। दूगो कन्या। ए हे। नमस्ते, ये जरूर हेबै। साला चोट्टा कमीना सब जो आता है, सब जो मिलकर अंगूर खा जाता है। ये सरकारी माल समझ रखा है क्या? कहलियऽ कि कनि छोट छोट पीस बना दिहक, बुझल ह? ठीक छै। की कहै छै, बड़ा परेशानी में छी। बार कहलकै ओकर मैरिज एनिवर्सरी छै, कहलकै जे मुर्गे भात के पार्टी चलतै, आ ताहि कारण देखै छै कर्जा महाजन लऽ कऽ एलहुँ हँ। कनि छोट छोट बनैया, कियाकि कते आदमी के नोत देलियै हन हो, सबके खुआबऽ पड़तै ने। 5000 रुपैआ सुलैयो के या ने। ठीक छै। छोट छोट बना दहक। फ्रेश मुर्गा छै ने? हँ हँ, ओ कहै नहि पड़त। कियाकि मुखिया जी के भी नोतै के छै। अच्छा। खेतै तऽ मुखिया जी कहबाक चाही, हँ खेलू हम चिकन चावल। की बना दियौ छोट छोट पीस। गेल अहाँके 352 रुपैआ। जल्दी दऽ दहक। चलू, 350 रुपैआ। जी। चलू, 150 रुपैआ। आब चलल जाय जल्दी घर। हेलो, हाँ दीनदयाल बाबू, हाँ कहियो कहियो। की सर्टिफिकेट बनवाबे के या कनिया के? ओ कते पढ़ल लिखल या? नहीं है पढ़ल लिखल। बुझियो जब पढ़ल लिखल नहीं है तो केना सर्टिफिकेट बनबेबै यौ? ओ नौकरी ला? अच्छा अच्छा अच्छा, तऽ कथी हे महाराज कहीं के तऽ यौ, अब ओ समय चलि गेलै जे आबै छलै जाके सर्टिफिकेट बनबै छलै। अब तऽ ऑनलाइन होइ है, कंप्यूटर पर सब कुछ होइ है, कंप्यूटर से करवा लिया। हाँ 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 हाँ, ठीक है, हो जेतै हो जेतै। हाँ। ए मास्टर साहेब। तुम्हार कौआ चुकर नहीं। मास्टर साहेब, नमस्कार नमस्कार। अच्छा, फोन रखो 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 रखो, हाँ। नमस्कार। हाँ नमस्कार। हाँ, कौआ कहलियै दीपक। कहलियै आइ हमरा ओतऽ जे छै निमंत्रण अइ अहाँके, मुर्गा मुर्गा भात के जे छै से आइ भोज कऽ रहल छियै। निमंत्रण? हँ, देखै छियै जे हैया जे छै पत्ता गिलास मुर्गा सब लऽ कऽ जा रहल छियै, तऽ कहलियै एहिमे मुखिया जी अबै छथिन, टोल पड़ोस के सब अबै छथिन, तऽ अपने के भी न्योता या ओतऽ। ओ बौआ के छठियार या की? नहीं, नहीं, नहीं। विवाह में तऽ बजेबे नहीं केला, हमहूँ नहीं आपे लिए, ताहि दुआरे तऽ की भोज कहै छी, धरफड़ रहिए धरफड़ गेल छलै हमर। बियाह भेलै आ देखलियै झटक केहन उठलै ओहि दिन जे पानि हँ उठलै। चित्रा के झटक आयल छलै। हँ, हँ, तऽ ताहि दुआरे आइ जते कसर छै सब उतरि जेतै, तऽ मुर्गा चावल के जे छै से आइ पार्टी छै, तऽ अपने जरूर एबै, ठीक छै? खस्सी के किया नहीं रखला जे खा के हंसी छुटती तै? खस्सी अनने छलियै हन, बन्हने बन्हलियै ने। हाँ। राति में चोरी भऽ गेलै। बुझल, अरे ओकरा नीक न होते चोरी अच्छा, करे वाला के। कहलहुँ कहलहुँ जे मास्टर साहेब जे अपने एबै ने। हाँ। तऽ किछु जरूर लऽ कऽ एबै जे हाथ में आशीर्वाद के की रूप में कहलक देबै। बौआ, की कहलक? आशीर्वाद के रूप में देबै किछु ने किछु अहाँ के जरूर चल लऽ गेलै बाद में? बाद में कहाँ कोई गेलै हन? तखन से सब बात सुनलकै, आब देखक उल्टा सुनल। कखनो काल के ई बुझाइ छै फ्लाइट मोड में चलि जाइ छै। कहलहुँ जे अपने आइ एबै ने तऽ अहाँ किछु ने किछु गिफ्ट लऽ कऽ एबै। बुझियौ, हम कोनो बहिर छियै जे एते कस के बोललकै? बुझक तऽ कते चिकन तऽ सुनै छलियै आ कते चिकन लगे हमरा कान के सामने में, बाप रे बाप। अरे मोर पिया भेलै ठकहर बाना, खाली ठकते रहै छै। मोर सैया भेलै ठकहर बाना, खाली ठकते रहै छै। निशा टूटल। ई की केलियौ यौ? तखन से हम एतऽ ठाढ़ छी, ठकिते रहै छै, ठकिते रहै छै। हम मुँह देख रहल छी जे आब रुकतै आब रुकतै, धऽ कऽ अहाँ करकरेने छी। नहि नीक लगल से? बाप रे बाप, कते सुन्दर तैयार भऽ आ गेलियै से ये। अहाँ पानि दऽ देलियै, बुझियौ तऽ। पानि नहि देलहुँ, हम देख रहल छी जे आब रुकबै आब रुकबै, अहाँ धऽ कऽ जे छै से माटि के उखाड़ि देलियै पूरा एकदम खूने में। की करियै, बड़ खुश छियै आइ हम, अहाँ नहि छियै खुश? लेकिन हम ठकरबा कतऽ से भऽ गेलियै? जेनाहिते अहाँ कहलियै तेनाहिते 2 किलो मुर्गा, 2 किलो मुर्गा नहि, नहि, भरि भरि पोलोथीन मुर्गा हैया एहि पर मे लोक सब जे खेतै से हैया जे छै से अहाँके देखियौ ने, हैया ई प्लेट थारी मतलब आ इम्हर गिलास सब लऽ कऽ एलियै हन। तेहन मुर्गा लऽ कऽ एलहुँ हन कि खेतै अड़ोसी आ पचतै पड़ोसी। बुझलियै? आ देखियौ, हँ देखलियै छै पूरा? हाँ से तो छै। देखियौ मुर्गा के भूजैत भूजैत आधा गला देलियै हन, देखै छियै? आब खली जे छै से मुर्गा के हड्डी बचि गेलै हन। तेहन सुंदर बनेलियै हन जे कहथिन मुखिया जी खा कऽ हँ मुर्गा छै। नहि पंसैया सब देलक एहि पर में हजरिया तऽ कहब यै ये साफ सुथरा केलियै? हाँ यौ सबटा भऽ गेलै। बाप रे बाप, सब अबैत हेतै इमहर भात मुर्गा चिकन आर बुझियौ चावल दुनू तैयार छै। लिअ दीपक बौआ ये भौजी ये, बाप रे बाप, देखियो एकर कोन जरूरत छलै हन गिफ्ट आनै के? आइयो बौआ, अहाँ के शादी के साल गिरैया आ हम खाली हाथ केना अइयै? बाप रे बाप, अरे हाय रे नथुनिया, हाय रे नथुनिया, आ लागै छी ये भौजी नवकी कनिया, एकदम नवकी कनिया लागि रहल छी एकदम। यौ ई कोन देवर जी, ई कोन कोबरा सेंट मारने छी? गोबरा सेंट या ये कि नहीं कोबरा? नहीं, हैं? कोबरा सेंट मार कइली। आयो देवर सुनू जी, ने इम्हर, मुँह अहाँ तऽ तकै छी। जितिया के बड़ लगै कुर्सी छियै। दियौ, कुर्सी दियौ। गिफ्ट ये गिफ्ट लऽ कऽ एलै हन भौजी। फोटो घिचेबै बाद में। कहलहुँ ने कि सब गिफ्ट आनतै पैसा देतै, देखै चलियौ ने 500 हजार खर्चा के लिए हन। देखियौ ने असुलेते। अहाँ एतऽ बैसू, कुर्सी लिअ, आ ई हाथ में रखने रहू। कैमरा लऽ कऽ हम एबै, सटाक से फोटो घिचबै, एकरा खोलबै, उद्घाटन करबै। हँ चिकन चावल पूरा तैयार छै। तैयार छै। दुनू आदमी तैयार आइयो छै इम्हर बौआ। आउ। देखियौ दुनू आदमी यौ तैयार छै। बौआ, हँ तो हम ही सबसे पहिले चलि एलियै, कोई नहीं दिखाई दे नहीं रहल ये छै। मुखिया जियो के गाड़ी आबि गेलै हन, गली में कादो में फंसि गेल छलै आबि हन। गेल छै? हँ 4 आदमी मिल कऽ ढकेल के कात में लगा देलकै हन, अखन तक लेलकै। मुखिया जी छियौ। और महाराज कतेक हल्ला करै छी, आबते छी ने यौ। बौआ चलो। ए हे हे, झूनालाल भैया आबि गेल। आब आउ भौजी आउ, बैसू बैसू बैसू। बाप रे बाप, झूनालाल भैया कमाल कऽ देलक, जनाहिते कहलियै तेनाहिते भौजी के लऽ कऽ एला। बैसू। छी यौ दीपक बाबू। ए मुखिया जी एलियै, अपने कथी लए धऽ लेलियै यौ? हम 4 आदमी के तऽ भेजने छलहुँ हन। बाप के अलुआ अपने कथी लए धऽ लेले? 4 आदमी धक्का गाड़ी के मारि देलक आ फरार भऽ गेल। बुझियौ ओ सरबा साफे छलै हन एकदम अथी अकेला खत्म परेशान रहे। परेशान। बैसू बैसू मुखिया जी, कुर्सी पर आसन ग्रहण करियौ, आसन ग्रहण करियौ। जरूर जरूर। कहाँ गेलु ये हरेक मालपुर वाली? देखलियै मुखिया जी के नोता देला के फल की होइ छै? बुझाइया एलईडी टीवी लऽ कऽ एलै हन एहिमे। बुझाइ तऽ छै तहिना। छै ने? आराम से कहियो अहाँके बाप एतेटा गिफ्ट लऽ कऽ आयल? चुप बेसी दू बकवास। आदमी रुकू रुकू, अहाँ इम्हर से धरू, हे गिर जेतै, ए टीवी फुटि जेतै। धरू आराम से, रुकू नहि ये, एतऽ राखू और इम्हर राखू। बाप रे बाप, कते गिफ्ट एतै ये? एलईडी टीवी एतै, फ्रिज एतै, ई कहने एतै। न रहो एगो 500 के मुर्गा। लहरिया लूटो ये राजा, गाना चलू। लगते एहिमे। हाँ, हाँ। चलू, चलू। आओ आओ। आ दीपक बौआ, आ दीपक बौआ। बुझा के बिजू करा देलके सब आदमी साथ। ए मास्टर साहब, एहिमे बुझल बुझाइया मोतीचूर वाला लड्डू लऽ कऽ एलै हम। दीपक बौआ ई रखा ने। बाप रे, कोन जरूरी छलै? अहाँ सब तऽ तते नहि करऽ लगलियै, एते तऽ हमरा ससुरो से नहि आयल अरे छलै साथ। खाली हाथ केना जाके चाही? बड़ बुजुर्ग कहे खाली हाथ नहीं जाके मुखिया चाही जी के कतौ। पाँजर में अपने आसन ग्रहण करियौ। माता काकी एलै। अहे बाप रे बाप रे, हमरा तऽ खुशी के ठेकाना नहीं बुझाइ हौ रे बौआ। मन करे कि कखनी हम अपन जवानी के उफान मारू। नहि लौंडा काकी, अहाँके इएह दुआरे बजायल गेल छलै। लाल छियै गिफ्टो लाल किछु गिफ्टे छियै। नहि बुझेलै ये। हमरो तऽ सएह लागि रहल ये। कहे की भेलै? नहि ओ कोनो हेतै एहन फूटऽ फाटऽ वाला तऽ हाथमे पहिले दऽ देबै, नहि, नहि। कियाकि जे जे ओतऽ गेलै हन से पहिले गिफ्ट दऽ कऽ गेलै हन। देबै देबै कि कनिया के जाय घड़ी आशीर्वाद दे। बैसियो अपने अपने मुखिया जी के एहि पर में बैस जाउ, कियाकि एक एगो कुर्सी पर दू दू आदमी के बैसऽ पड़त आ कुर्सी कम छै, कुर्सी कम छै। मुखिया जी। देखियौ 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 दीपक बाबू ई की करै मुखिया छी? जी, हम जे जनती यहाँ आयल छियै तऽ हम तऽ हाफ पैंट हाफ हे, ड्रेस हे। पहिर ठीक से बैठू ने, ठीक से बैठू। ये कहलहुँ आब एगो दूगो और छै, सब आबि जैते एक लात लगा कऽ खुआइए दैतियै। की कहलहुँ छै ने मुर्गा हिसाबे से परसब, ई नहि कि ऊपरे ऊपरे जा कऽ जे छै से अहाँ अथी नहि, ओहि ला परसऽ टेंशन लागब लिअ ने। हिसाब के। बौआ छियै यौ। मामापुर वाली भौजी। बड़ देर कऽ देलियै आबे में, बुझियौ तऽ। ई नटुआ वाला पहिर लेलियै ब्लाउज ये। यौ। नहि, जा जा अहाँ जा। अपने ने कहलियै रह कि भौजी अहाँ एकदम स्मार्ट बन के आब, अहाँ तऽ हीरोनी छियै। भौजी तोहर रूप लटकौआ आ साड़ी पहिर के एला भौजी झमकौआ, भौजी तोहर। ए ठीक से ठीक से ठीक से, बड़ भारी छै। कथी ले एते साँच मूंगबा अथी सब बना लेलियै? एहिमे बुझाइया खाजा पेड़ा सब लड्डू बौआ सब यौ छै। खाली हाथ केना ऐतियै रे? आँय, अहाँ कहलियै कि अहाँ अपना कनिया के नर्सरी में नाम लिखलियै हँ। बुझियौ तऽ एनिवर्सरी एनिवर्सरी ओ एनिवर्सरी। बैजो परेशान करियौ। आइये सुनू। कहियो ना। ई तऽ बुझाइया कि जेना अपन कर कुटुम्ब होइत एनाहिते भार लऽ कऽ एलै हन। हां यो बड़ की? भारी बुझाइ छै। जेना जेना लोक देलकनि तेना तेना हाथ में दऽ कऽ आ फोटो बाद में घिचाबै के हाँ, छै। ठीके आ खोलबै आराम सँ, एतऽ राखू। गोसाई के गीत एहिमे तऽ अइलै सुबह के आगे आगे खसकौ। लगनमा सुबे बैसू बैसू सब आदमी। सुबे बैसू सब आदमी। अइलै सुबह के लगनमा ओना नहि गबै, बहारो फूल बरसाओ आजन बसरिया। भौजी एतऽ बैसू ने। मांस बनेने छै तऽ 4टा पीस हमरा दऽ दे। हाँ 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 एकदम रहबे कर। आय हमरा रान वाला देब, गुदगर वाला। बौआ ना करू ने, की कहै छै अहाँ भात उठाउ, बुझलियै? आ एक सेकेंड, मुर्गा उठाबऽ से पहिले गिफ्ट जे देख लेतियै तऽ ओहि हिसाबसँ पीस वितरण करतियै, नहि बुझलियै? आब कोइ देलकै हन 10,000 के गिफ्ट, जेना मुखिया जी एल ई डी टीवी देलकै हन, आ ओकरा दऽ देबै जे छै से अहाँके एगो पीस तऽ बढ़िआँ नहि ने लगतै, देख बुझलियै? तऽ ताहि दुआरे जाकऽ अहाँ भात उठाउ आ हम गिफ्ट खोलै छी। ठीक छै, देख लिअ। ठीक छै। हाँ लिअ यो झुना लाल बौआ, जते खाय के लिअ। कने कने खेबै तब लेबै। हाँ हाँ लिअ। हमे हमरो देबै। बस कहली की कनिया ये हमरा मुर्गा कनी ज्यादे के दे, हमरा बड़ पसंद ये मुर्गा। मुखिया जी के जे एल ई डी टीवी अनलखिन से कनी गिफ्ट में देखिए केहन छै। तोरी में अभी तो पूरा खाली छै। और ई बसनी, ई बसनी में जे छै से ई आम के टिकुला। ई मुखिया जी एहिके मतलब बेवकूफ बनेलकै। ई मुन्नालाल कथी गेल छै सबके देखऽ दे। बुझक बुझक ई गिटार लऽ कऽ कथी करबै? बनारस के घाट पर में जाकऽ बजेबै आ पैसा मंगबै कऽ 5 रुपये दो, 10 रुपये दो। हमर दिमाग यानी कि सबके सब हमरा चकमाई भने खोलि कऽ देख लेलहुँ। सबके अलुआ बुझि गेलहुँ, बुझि गेलहुँ कि गाँव घर के लोक कहिया देख लहक। प्याज, लहसुन, ई साला सरलहा लहसुन और ई प्याज, ई आलू, ई आलू प्याज और लहसुन। सर हमरा घर में आलू प्याज लहसुन नहीं छै। ई के दिन छलै? हाँ बमा बाली। अयो की भेलै या? की सब छै? चुप रहू पहिले, बैसू एतऽ। साला दिमाग खराब। हम पहिले कहने छलहुँ जे पार्टी पुटी नहीं करब, लोक देख कऽ होइ छै। ई गाँव देहात के लोक सबके की जान गेलै जे पार्टी अथी की कहै छै मैरेज एनिवर्सरी की होइ छै। एनिवर्सरी के नर्सरी आधा आदमी कहि रहल छै। एकरा दऽ कऽ कोन फायदा? देखियौ ने साँठ कथी कथी देलक हन गिफ्ट में से। हैया देख लियौ, हैया ई देलक हन थारी, आ एहिमे भिंडी काटि काटि कऽ खूब भुजिया खायब आ हमरो खुआयब। देखै छियै बामा वाली के जेना बुझाइ छै आब बाप जिंदगी में कहियो अहाँ भिंडी नहि देखने छलहुँ। बुझल एको गो गिफ्ट नहीं बढ़िया छै। एहिमे कहलियै मुंगबा हेतै, ए एहिमे एलईडी नहि छै, किछु नहि छै। मुर्गा तो देलियै उम्हर? कहाँ देलियै? अखन भाते परसलियै। मुर्गा के अथी छू नहि सकै छी अहाँ। दीपक बाबू मुर्गा भेजू ने यौ। यौ दीपक बाबू मुर्गा लानू एक टंगरी यौ। रे बौआ रे ले ले रे मुर्गा। यौ दीपक बाबा कखन से भात धो के बैठल छी आ मुर्गा ले के आबि रहल छी। दीपक बाबा लाउ ने यौ मुर्गा, बिना मतलब के भात पत्ता में दऽ देली आ मुर्गा देबे नहि करै छी। यौ बौआ बौआ जल्दी ला के यौ ने यौ, लेट हेतै किया? यौ बौआ मुर्गा ला ने कनी जल्दी। ये सब हल्ला करै है मुर्गा ला। यो मुर्गा ला हल्ला करै छै, भात परसल छै। अच्छा ई कहू, मुर्गा चावल बनेने छलियै साथ में तऽ अहाँके कहने छलहुँ दाइलो आ चोखा करै लए ने? हाँ तऽ बनेने छियै। अखन खाली चावल देलियै हन? हाँ। मुर्गा नहि दै के छै केकरो। से किया यौ? मुर्गा नहि दै के छै। ई साल आलू प्याज पर में गिफ्ट लऽ के एलै हन, ओकरा मुर्गा खुएबै, सबके भात दालि चोखा खुएबै। चुप रहू। से ठीके कहै छी। ये बमा पुराल दे दिए हमरा कभी करका लेग पीस देवे ला 2-3 गो बेसी का। ये हमरो बड़ा लेग पीस पसंद छै आ मुर्गा खाय में बड़ा मजा आबैत रहै छै। अहाँ सब त जवान छी, तनी हमरा बारे में सोचबै कब 2 गो पीस मार। हां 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 सब आदमी ल लेलिए भात, सब आदमी भात ल लेन छथिन की? हां हां हमरा 4 बौआ चलो कनी जादे के दऽ दे। बौआ हमरा लेग पीस दिया, खाली लेग पीस दै छियो। एतऽ गिफ्ट में तू अनलो हन गिटार, हैं? एतऽ हम तोरा लेग पीस खुआबै छियै। हाँ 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 हालिया चलू बड़ो चलू देने चलियो। की दऽ बौआ? दालि दऽ दालि, दालि में ताकत छै भरल, ताकत। अयो हमरा गुदगर पीस देबै यौ। गुदगर पीस खाइ छी, गुदगर मोती। ए दा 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 दालि किया दै? यौ बौआ हम दालि नहि खाइ छियै। पहिले अहाँ उठाइयो ने, मुर्गो आबि रहल छै, कनी खदकै छै, कनी सीझै में छै देरी। जादे के हम नहि लेबै। ये भैया अपना घरे दाल भात नहीं खेतौ जे पार्टी में लियो ते गिफ्ट लेके सब कुछ लेके तैयार होके। हां हां गिफ्ट में अहाँ लऽ के एलहुँ हन, बड़का हमरा देलहुँ हन, ओ बोलेरो कार देलियै हन अहाँ गिफ्ट में ने, ना, ना, बौआ, हड्डी स्कॉर्पियो वाला देलियै हन ने। कीन के हैं एतऽ साला गिफ्ट में लऽ के एलै आलू प्याज और लहसुन, जेना बाप जिंदगी में हम देखने ने हुए। और दिया ने खाली गुदगरे सीधे छै, सीधे छै, कने और लऽ लिअ। हड्डी वाला चुन के दे दे, हड्डी वाला। पहिले हड्डी निकलल जाइ छौ गे काकी, पहिले ई हड्डी के भर ने हड्डिए खाइ छै तू, खाली हड्डी खाइत खाइत हड्डी भऽ गेलै। कनी हमरा करेजी देबै, करेजी। हाँ हाँ बाप के अलुआ करेजी तो अहाँके हम तेहन निकालि देब जैसे पूछू नहि, तेहन गिफ्ट देलहुँ जे जिंदगी भरि याद रहत हमरा। लिअ। ई कथी है का? ई जे छै मुर्गा के रस भेलै। रस सरकार पीला पीला रस नहीं तऽ माछ भात हम छोड़ के एलहुँ हन, मुर्गा के ज्यादा देबै। मुखिया जी अहाँके तऽ मोन होइया दालि में जे छै से चापाकल से चला के 2-4 हैंडल में पानि धऽ दियै। नाम के हम मुखिया जी छी आ देलहुँ दियौ ना, निकलू ने तऽ एलईडी वाला टीवी वाला कवर में देखलियै कथी छलै, एगो बड़का करे के छै ना हमरो, बड़का पसनी छलै घैला छोटका सा, आ ओहि में टिकला धेन छलै, जेना बाप जिंदगी में कहियो टिकला नहि खेने। दियौ दालि दियौ, चलू चुपचाप चलू लिअ। दाल किया दै छियै यौ? एक चावल दालि चोखा जो कभी ना दे धोखा, सादा खाना उच्च विचार। सुनू अब कान में रुइया धऽ के दुनू आदमी बैस जाउ, खा दियौ सार के भात दालि चोखा, बैसल बैसल सबके मिलले आइ धोखा। खेते भात दालि चोखा आ मिलले सबके धोखा, जेना हमरा देलकै हन धोखा तेनाहिते मिलते ओकरो सबके धोखा। सोच के आयल चलू मुर्गा भात खायब, आ तऽ दालि भात आ चोखा मिलल यऽ। दूर जा, हम पनीर के सब्जी छोड़ के एलियै, आटा पर दाल भात चोखा। ये हम दाल भात सब्जी तो अपने घरे बनेने छलियै, हम कल जाके तब मुर्गा भात भरि पेट खायब आ सब तैयार उयार हो के अइले जे जाइ छी मने से खायब बैठ के पार्टी में। आ से देखो दाल भात नहि अपना घर में लोक नहि खाइ है। मुर्गा के आशा में घरे खानो नहि खैनी, भरि दिन उपासे रह गेली। दौड़ अहाँ तो उपास रह गेलै, हम पेट सोन्हा के आयल छलियै, जीरा फाँकि के आयल छलियै कि मुर्गा भात खायब, यहाँ दालि भात आ चोखा खा रहलियै हन। बुझियौ तऽ हे बुझियौ तऽ मुखिया भऽ कऽ दालि भात चोखा खा रहल छै। आबैया आबैया आबैया, सीधे छै सीधे छै मुर्गा सीज रहल छै। बाप के अदुआ एकरा मुर्गा दै छै, सब अहाँ खातिर भऽ रहल यऽ। हम पहिले कहै छलहुँ हन कि साला पार्टी पुटी के चक्कर में नहि रहब, कहलियै अगर ज्यादा मन में खुशी है चलू सिमरिया दुनू आदमी गंगा स्नान कऽ कऽ चलि अबै छी। जब अहाँ के खियाबे के नहि मन छल तऽ किया कहलियै मुर्गा भात के पार्टी के चलू, ई तऽ घर कथी लए अहाँ सब हल्ला करै छियै पहिले ई कहू। आइयो अहाँ हमरा कहली कि हमरा बियाह के साल गिरा छै, भौजी मुर्गा भात के पार्टी करो, अपना घर दाल भात सब्जी बनेने छलहुँ नहि खैनी, कहली भरि पेट मुर्गा भात खाओ। ठीक ठीक। अपना घर से लहसुन प्याज आलू धऽ के लेली तऽ गिफ्ट। अच्छा हिनकर गिफ्ट लाओ, गिफ्ट लाओ, रुको हिनकर वाला पहिले गिफ्ट लाओ। अच्छा ई कहू हमरा घर में जे छै से आलू प्याज नहि छलै हन? ना हमरा घर में आलू प्याज के कमी रहे, जहां आलू प्याज लऽ के ई सरलाहा लहसुन आ प्याज आ एगो आलू चोखा बनबै ले हमरा दऽ गेल छलियै हन, पकड़ू आ नहि हैत एहिमे आरो हम आधा किलो प्याज दऽ दै छी। हम तऽ कहले कि एकरा पकड़ू माथा पर लिअ आ जाउ एकरा उसैन के भुजि कऽ खायब। तोरी बहिनी मुर्गा और चावल खेते कोनो हमरा बेटा भेलन जे छठियार में खुआबै छी, रास्ता उम्हर जे चाउर ने नथुनिया पहिर के दाय गे दाय केना करै छी दीपक बौआ यहाँ, हमरा जे भोज भात आब नुका के सब अपन सहिया लऽ के आयत आ वही में हम खाबे रहम। दूर जा के ने भाग के ने हम अपने ककरो अंगना घर नहीं जाइ छी। हे जेबे करू या जेबे करू, जेबे ना तऽ कथी है? अहाँ अहाँ बड़ बजै छलियै हन, अहाँ एतऽ कहली बौआ यो पनीर के तरकारी हम छोड़ के अयली, हम सोचली कि जाइ छी मुर्गा खायब 4 गो 5 गो पीस मुर्गा खाय के छै नै। हिनकर वाला गिफ्ट लाउ। बाप रे बाप सबसँ बड़का चंगेरा आनलहुँ, कते शौक से हम दुनू सोचलहुँ दुनू प्राणी कि एहिमे खाजा हेतै, मूंगबा हेतै, रंग बिरंग के मिठाई हेतै, लेकिन एहिमे कथी निकललै ये? एहिमे हम भिंडी कहियो नहि खैने रहियै ना, ताहि दुआरे भिंडी लऽ के एलियै। भिंडी लिया जाओ। ई लिअ थारी और ई लिअ भिंडी। बुझियौ तऽ एहनो कोनो आ जाउ एकरा काटि कऽ भुजि कऽ खा लेब, बुझलियै? जाकऽ भुजि कऽ एकरा खा लेब। आ ये हम कहियो बाप जनम में देखने नहि छलहुँ हम जे गिफ्ट में अहाँ भिंडी लऽ कऽ आयल छलहुँ। एकरा माथा पर लिअ आ भिंडी लेबऽ, हे भिंडी लेबऽ, हे जाउ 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 जाउ। कोनो भिंडी ना, भिंडी गिफ्ट देलियै। भिंडी आरो कहाँ कोई कुछ देलक? सुधी पापा लगो छ गिफ्ट में। हैया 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 कोहो नहीं है, अपना कथी लेला है? छोड़ू छोड़ू अहाँ जाउ। काकी हमरा पता है कि तू गिफ्ट अनने हेबे, देखा देखा तऽ गिफ्ट कहाँ छौ? हम ओहन नहि छी जे खाली हाथे कहूँ जाइ छी, हम गिफ्ट लइए के। देखियौ देखियौ छोट छै लेकिन सबसँ कीमती सामान हेतै। आ साला ढड्ढर ढड्ढर आनि लेलहुँ आ देखा देलहुँ लोकके जे बड़का सामान लऽ के एलहुँ हन। हैं आ छोट सामान देखियौ एहिमे हीरा मोती से कम नहि हेतै। गै my गै my. यौ मुखिया जी ई कोन गिफ्ट भेलै सरस टमाटर यौ? सबसे गिरल काम तैयार केलक यौ। सुनि लिअ नाक में घुसा कऽ। ई सरलाहा पिलुआ वाला टमाटर गे काकी गे, जेहने सड़ल मुँह हो तेहने सड़ल टमाटर लऽ के एलै हन। इएह चालि चलन पर काका तोरा छोड़ि देलकौ ने। ऐं इले इले एकरा पीस कऽ तू खा लीहें, देह में प्रोटीन के काम करतो, देह में प्रोटीन के काम करतो। जो भैया भौजी आब, दुनू तऽ एना आयल छल तैयार भऽ कऽ जेना बुझाइ छै कि जे बाप के बियाह में बाराती जा रहल छी ने। एकर गिफ्ट कोन छलै कनि लऽ कऽ आउ तऽ, गिफ्ट लऽ कऽ आउ भौजी। बड़ सुन चिकन लेकिन गिफ्ट अहाँ आनलियै हन, लाउ तऽ बैसियो बैसियो। देखियौ ने इएह आनलक, इएह आनलियै हन गिफ्ट में। नहि ई करियो जे एकरा हम की करियै? ई बजबै वाला छै। हाँ बजबै वाला छै, बजा लेलियै, एहिसँ पेट भरतै? नहि नहि, नहि, भरतै। शौक से बजबै वाला छै। ले एकर गर्दन में, बहू के गर्दन में धऽ देलियौ ना, तू बजबैत रहियो। ले आयल ई छलै पर। मुर्गा खाय लए तऽ दालि मुर्गा भात खाय लए कर गिफ्ट अनला हन कथी 50 रुपैया में बच्चा वाला खेलौना आनि कऽ गिफ्ट हमरा घर में बच्चा छैहो नहि आ जे बच्चा छै हमरा सबके हैं जे खेलते गऽ लिअ, अहाँ बजैत रहब आ तंतमाबैत रहब घर वाला के कान न। अहाँ रोना किया करै छियै? ओना नहि कर, हमरा सबके पीत से 500 रुपैया वाला मुर्गा के चुप जाउ। बुझहक एकरा एतऽ नहि फेकू, एकरा अरे मुर्गा दे दियौ। एकरा एहिमे मुर्गा दऽ दियै, दालि के पानि पियब तऽ कहू। जा दुनू प्राणी आबि गेल घर में तऽ मुर्गा खाइ ले। ओ अहाँके पोता कहै छलै नहि जाय लए से देखै नहि छै तऽ चाय में देने छल तऽ नहि देखै जइतै। छियै ठकि लेलकै ने। आब तऽ की करबै, तऽ ठकि लेलकै, ठकि लेलकै। दीपक बौआ कथी ला बेइज्जती कराबै छी? अरे दियौ ना मुर्गा, दियौ ना लेग पीस। मास्टर साहब बेइज्जती तऽ सबसँ बड़का अहाँ केलहुँ हन, अहाँ सब बेइज्जती बेइज्जती करवा देलहुँ हन। शुक्र करू कि एतऽ बड़ा बड़ा लोक के हम नहि बजेलहुँ, ताहि दुआरे लोक कहै छै तऽ की कहै छै जे अहाँके गाँव के सड़ल आदमी सब या एहन आदमी सब, कचरा आदमी सब। 50,000 60,000 रुपया दरमाहा उठाबै छी आ 50 रुपया दै के औकात नहि यऽ आ खाइ लए एलहुँ मुर्गा। हट! जा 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 जा। कथी सामान लऽ कऽ आयल छलैये? आ, आ, ई, ई, ई। आ उ करिकबा बैग छलै। करिकबा बैग, ई सोयाबीन हमरा बाप जनम में नहि देखलियै हन, ई सोयाबीन के अरे उसन ई के दैये बुझलियै खाइ ने, लए। हाँ। हम जे स्कूल पर आब जे मध्याह्न भोजन जे भेटै सरकार के तरफ से, वएह में से चोरा के लऽ एलियै। प्रोटीन मिले है एमे। लिअ कपार पर लिअ, आ बैगो रहै यौ। आ बैग में रुपैया छलै। ई बैग में रुपैया बाप के रुआ, बैग में तऽ 1 रुपैया नहि छै। नहि, आ हाइ बैग- केना, हाइ आ केना, बैग हाथ लऽ- चेक केबे नहि केलियै। बुझियौ की तऽ कथी कतऽ छै रुपैया? हैया देखियौ ये, हैं? ई कथी छै? 500 रुपया छै के मौगी, इएह तो पढ़लियै हन। कथी लिखल छै? फुल ऑन मस्ती 20 गो के कूपन। ई फोफी वाला कूपन उठा के अहाँ लऽ एलियै हन। जा, जा, 20 जा। टकिया ई लिअ हाथ में पकड़ू। अहाँ सब नाक कान कटा देलहुँ। एहि पकड़ू, रास्ता एहि मुँहे के छै, आराम से जूता के जायब, बौआ, ठेस नहि लागत, नहि तऽ एगो मरब तऽ लेग सड़ा पीस देत। दऽ दहक ने। कथी? लेग पीस। लेग पीस, हाँ। लेग पीस आगे मिल जाए, जाओ। प्रतिनिधि के अहाँ बेइज्जती करै छी। पूरा नाक कान कटा देलहुँ मुखिया जी। हम तऽ सोचलहुँ जे चलू ई गाँव देहात के छोट छोट अपन गाँव घर के गरीब आदमी छै, जकरा जे भेलै देलकै, जे जेना छै तामस पीत उतारि देलियै। अरे अहाँ तऽ एके पंचवर्षीय में धऽ कऽ 3 मंजिला ठोकि लेलहुँ, बोलेरो स्कॉर्पियो लागल या 4 चक्का से एलहुँ हन, आ एहन घिनौना काम। ई कार्टून देख कऽ, कार्टून देख कऽ हमर कन्या कहलकै कि एलईडी टीवी एलै हन, नहि ये टंगे दुआरे हमरा काँटी तऽ सएह बुझायल। काँटी तक ठोकि लेलकै। आ जब एकरा निकालू तऽ एहिमे बसनी छलै हन, एकरा कथी करल जाय? ई कथी लेल छलै हन? ई पहिले कहू, ई किया अहाँ आनलियै? कहलियै आम के सीजन छै, कनिया कसौनी बना के खेतै रह। कसौनी बना कऽ खेतै? अहाँ तऽ बुझाइया जेना हमसब बाप जिंदगी में ई सरलहा टिकला, ई कतऽ फेकल रहै रोड पर में, ई बीछ कऽ लऽ एलहुँ हन। ऐं ई सरलहा टिकला, जाउ अपना कनिया के कहबै अहाँ कसौनी बना बना कऽ खुआएत। एकरा लिअ, एहि तर में लिअ। एहि डिब्बा की करबै? दोनो दियौ। डिब्बा, एकरा डिब्बा लिअ कपार पर में मुखिया जी, लिअ। देखियौ, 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 देखियौ। हाँ, लिअ, लिअ। लेकिन अहाँ दीपक बाबू बहुत अपमान केलहुँ हन मुखिया जी के। अपमान तऽ सरकार हमर सबके केलहुँ हन। ई मैरिज एनिवर्सरी हमरा याद रहत। एहि माहे चलि जाउ, एहि माहे रास्ता छै। देख लेबो अहाँ के हम पंचायत भवन में आके आउ अहाँ हाँ, पहिले। हाँ, हाँ, देखऽ फेर पंचवर्षीय में हम ई काम आयब। यौ आब की सोचै छियै, की छै आगाँ के प्लान? आगाँ के प्लान छै कि दुनू आदमी मुर्गा चावल खायल जायब। हाँ तऽ चलू ने। दाचिया चलू ने मुर्गा चावल खाइ ले। हाँ करू, ओहि आंसू पर हम नहि जाय वाला छी। साला वएह आंसू पर तऽ गेलहुँ आ बर्बाद भऽ गेलहुँ। 5000 रुपैआ साला चलि गेल। देख लेलियै दर्शक बंधु केहन मैरिज एनिवर्सरी भेलै। दोसर के ऊपर में आस लगा कऽ हम जे छै से मैरिज एनिवर्सरी ठानलियै कि चलू 5000 खर्चा करै छी, 10,000 रुपैआ एहिमे असुला जायत। लेकिन 10,000 रुपैआ की असुलायत, 10 गो रुपैआ नहि असुलायल। गाँव घरमे एहना होइ छै, बड़ा बड़ा पार्टी फंक्शन सब लोक सब ठानि लै छै जे चलू 1 लाख खर्चा करै छी 2 लाख असुला जायत। लेकिन कखनो कखनो एनाहिते ठेंगा देखा जाइ छै, जेनाकि हमरा सबके भऽ गेलै पार्टीमे। ताहि दुआरे कखनो भी अपना ऊपरमे निर्भर भऽ कऽ कोनो पार्टी फंक्शन करू, ई नहि कि फलम्मा देत फलम्मासँ असुलायत तब जाकऽ पार्टी फंक्शन करब, नहि तऽ अहूँ सबके मुँह कान एनाहिते भऽ जायत जेना आइ हमर सबके भऽ गेल।